एकटा अपना सबके अथी छै जे चालि चलू सादा जेना निमहलथि बाप दादा। मिथिलाके जे गौरव अछि ओ हमरा बुझाइए पूरा दुनियामे बहुत प्राचीन गौरव अछि। देखियौ ने, साउथमे चलि जाउ, साउथ वला सब अपन ड्रेस तक नहि बिसरै छथि। हम अहाँके बता दी जे कोनो वीडियो पर अहाँ कतौ कोनो जगह पर अपन माय बाप, अपन धिया पुता कतौ क्लिक कऽ सकै छी, कतौ अश्लीलता, अभद्रता नहि, अपशब्द किछु नहि भेटत। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन भोजके सीजन छै, लेकिन आइ ब्रेक छै, फेर काल्हि भोजे देखायब भऽ सकैए। तऽ अखन हमर एकटा भाइजी छथि जे जखन हमसब फोन नहि बुझै छलियै, अहूँ नहि बुझैत हेबै भऽ सकैए, तखन हिनका लग फोन और तखन हमसब कैमरा देखने छियै 2012-13 मे भैया, I think 12-13 मे डी एस एल आर। तखन ई सबके फोटोग्राफी जे एकर अहाँ ओहि टाइमसँ अगर ई करितथि तऽ हम जे छियै से भऽ सकैए 10 गुना आगाँ होइतथि, लेकिन हमसब कखनो लेट नहि होइ छियै। आओर इनका दिमागमे एकटा प्लान छनि जे हमसब बहुत जल्दी इम्प्लीमेंट करैके सोचि रहल छी, आओर अहाँसब कमेंटमे जरूर बतायब जे ई प्लान हमर सबके कते सही अइ। तऽ पहिले भैयासँ भेंट करबै छी, हमर ई जेठ भाय पिंटू भाईजी। और प्रणाम अपने समस्त लोकनि के, हम द मिथिला ब्लॉग से ई शुरुआत केलथि है। और अहाँके जे चीज विलुप्त भऽ गेल छै, जे कक्का बाबा फकरा कहै छला है, जे पहिले जमानामे दाइ सब किछु कहै छलै, ओ चीजके ई देखबै छै। हमर ऐतिहासिक फोकस अछि मिथिलांचल या मिथिला। मिथिलांचल तऽ बहुत छोट भऽ गेलै, मिथिला, मिथिला जे छै से मिथिला जे चीज विलुप्त भऽ गेलै, हँ, ओ विलुप्त जे भऽ गेल छलैया ओकरा हम कोशिशमे लागल छी जे अपने लोकनिके समक्ष हम राखी। ठीक छै, ई हमर छोट भाई साहेब भेला, बुझलहुँ। और ई जे छै से सोशल मीडियासँ बहुत आगाँ बढ़ि चुकल छथि। अपने लोकनि के ई चर्चित फेस के रूप में अपने लोकनि के सामने में छथि। भाईजी, अपने जे प्लान एकटा के लिए सबसँ पहिले ई बतबियौ जे की छै अपन सबके। हम सब आब सोचि रहल छी जे वीकली हम सब अपने लोकनि के सोझा लाइव हैब, द मिथिला ब्लॉग और मिथिलांचल ब्लॉग, आनंद झा के साथ प्रणव झा, प्रणव झा के साथ आनंद झा, ई एकटा हमसब शुरू कऽ रहल छी। और धीरे धीरे जे मिथिला के चर्चित चेहरा छथि, हँ, बहुत पैघ पैघ चेहरा छथि, किनको नाम नहि कहब, उनको सबके अगर हैत तऽ हमसब ऐड करब। पहिले हमसब एखन शुरू कऽ रहल छी, पहिले हमसब वीक में एक बेर जे छै लाइव हमसब लाइव हैब। आब कतेक आधा घंटा के लेल कि 1 घंटा के लेल, केना अहाँ सब पर निर्भर करैया, अहाँ सब जेहन रिस्पॉन्स देबै। एग्जैक्टली, एग्जैक्टली। और ओहिमे जे छै से ओहिमे मतलब हमसब मिथिला में केना मिथिला के और आगाँ बढ़ायल जाय, ई ब्लॉगिंग के दुनिया के जे छै से परिभाषा बदलऽ के हमरा सबके। ठीक छै, ई जे अपने लोकनि के सोझा हमसब आबि रहल छी, ई वीडियो आधा घंटा, 15 मिनट, 10 मिनट के बना कऽ एतबे टा ले नहि, एहि वीडियो के पाछा जे छै से बहुत पैघ हमर सबके एकटा मनसा काज कऽ रहल अइ, और ओहि मनसा से अपने लोकनि के जोड़ऽ चाहै छी। मिथिला एकटा समृद्धशाली एकर इतिहास छै मिथिला के, और मिथिला के जे गौरव अछि ओ हमरा बुझाइए पूरा दुनियामे बहुत प्राचीन गौरव अछि। तऽ ताहि दुआरे ओहि गौरवके, ओहि सभ्यताके हमसब केना जीवित राखी और केना ओकरा और बढ़िआँ कऽ सकै छी, केना नया जेनरेशन जे छै से जे ई मतलब ताम झाम में ओझरा गेलै, ओहिमे नहि, अपन जीवन केना ओकर बनतै, केना ओ रोजगार के तरफ जे छै से अपना आपके उन्मुख करतै, केना शिक्षा के तरफ अपना आपके ढालतै, ताहि के तरफ हमरा सबके जे छै से डिस्कशन करऽ के अछि। स्वस्थ मिथिला, स्वच्छ मिथिला, एजुकेटेड मिथिला, रोजगार मिथिला में होय, हमरा सबके एहि विषय पर बात करब। आइ मिथिला मैथिली में, मिथिला में खास कऽ लोक सब कहि दै छै बाहर जाइ छै तऽ अनएडुकेटेड, और अगर अहाँ इतिहास उल्टा कऽ देखियौ तऽ सबसँ बेसी पढ़ल लिखल लोक हमर सबके मिथिलांचल। सही बात, सही। सबसँ इतिहास उल्टेबै तऽ एक से एक एहन पढ़ै लिखै वला जे महादेव के अपना घर पर चाकर बना लेला, जे महादेव के, महादेव के चाकर सोच लियौ ओहि धरती के हम आइ अगर ओहि धरती के कहल जाइए जे एतऽ अनएडुकेटेड लोक छथि तऽ हमर अहाँके दुर्भाग्य है। देखियौ, एजुकेशन मामला में मिथिला के नहि पछाड़ि सकैए केओ, कियाकि अयाची बाबू भेलथि, मंडन मिश्र भेलथि, विद्यापति के चर्चा जे छै प्रणव केबे केलथि है, तऽ एतऽ जे छै से एक से एक विभूति मिथिला में जन्म लेला। आ ई धरतीये ज्ञान के छै, ई ज्ञानक धरती अछि। जखन मिथिला में एकटा राजा एलखिन आ एकटा बच्चा से पुछलखिन तऽ ओ बच्चा कहलकनि, बड़ा ओ बच्चा के बड़ा आश्चर्य से पुछलखिन, नाम पुछलखिन तऽ ओ बच्चा कहलकनि, बालो हम जगदानंद नामे बाला सरस्वती, बालो हम जगदानंद नामे बाला सरस्वती, अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयामी जगत्रयम। मतलब ओ छोट अजाची पाँच मिश्र जी के छलनि ओ ओ 5 वर्ष के बालक जे छै से कहलखिन नामो नामो हम नामो हम बालानंद नामे बाला जग सरस्वती, हम बाला छी, हम छोट छी, लेकिन हमर सरस्वती जे छै से छोट नहि छथि। ज्ञान हम छोट जे नहि। छै से अपन ज्ञानसँ ई जगतके वर्णन कऽ सकै छी। ओहि मिथिलासँ हम अहाँ छी, तऽ हमर संस्कृति, हमर सबके जे सभ्यता अछि बहुत प्राचीन सभ्यता अछि, आ ओकरा मजबूत कऽ कऽ केना ओकरा आगाँ हमसब बढ़ी, हमसब ओहि दिशामे काज करी। ओहि अखनो दिशामे आगाँ अखनो सब चीज अछि, बस ओकरा देखायल नहि जा रहल छै, ओ चीज के लोग बुझऽ के कोशिश सही नहि बात, कऽ रहल सही छै। बात, सही बात। विलुप्त किछु नहि भेलैए, विलुप्त किछु नहि भेलैए, हम अहाँ ओकरा खत्म करै पर खत्म लागल करऽ पर छियै। लागल छियै। अछि तऽ सबटा। आ अपन सबके जे एकटा कहलहुँ ने जे एकटा संस्कृति जे अपन सबके मिथिलाके अछि अपूर्व अछि, तऽ तैँ हमसब जे छै ओ लाइव सेशन जखन आनब तऽ वीकली सोचि रहल छी, आब शनि या रवि लाइव एक एहि दुआरे कियाकि हम दुनू गोटा एक जगह नहि रहि सकै छी, नहि तऽ हँ, एकेठाम हम लाइव आबि एकेठाम जैतहुँ, आबि जैतहुँ, ताहि हँ, दुआरे हँ, हमसब हँ। अलग, लेकिन जुड़ब एकेटा लाइव मे। हँ, एकटा लाइव हँ, रहत। पहिले हमरा सबके शुरू करऽ दिअ, सोचने बहुत किछु छियै, धीरे धीरे आगू बढ़बै, की केना करे के छै। देखियौ, सपोर्ट अहाँ सबक चाही, सपोर्ट चाही, कियाकि सोशल सपोर्ट मीडिया चाही। पर असगरे कोई किछु नहि कऽ यौ सकैए। मिथिला के बदलि देबै, हमर एकेटा अछि जे मिथिला मे एखन 90% आ के हमरा माइंडसेट सबके छै। किनको से कोनो विवाद नहि, जे छोट छथि पैघ छथि कोनो मैटर नहि करै छै, अगर मिथिला से छथि तऽ हमर छथि। हँ, एग्जैक्टली। आ दोसर माइंडसेट छै मिथिला मे 90% आदमी के माइंडसेट छै जॉब, 10% के माइंडसेट छै बिजनेस। हमरा ओकरा चेंज करऽ के, 90 के लाबऽ के बिजनेस, तखने मिथिला बदलतै। जखन औद्योगिकीकरण के तरफ मिथिला बढ़तै तखने मिथिला बदलतै। हमर अहाँके मखान उपजा कऽ, मकई उपजा कऽ कुरकुरे आ पॉपकॉर्न करोड़ों सही बात अरबों छै। खरबों में ताहि दुआरे- बिकाइया, ताहि दुआरे आ हमसब- एतुका किसान भुखले मरैया। सही बात छै। तैं ओ हमसब चीज जे छै से ओहि दिशा जमीन हमर सबके, मतलब एना अगर अहाँ देखियौ, इहो तऽ एकटा अहाँ भैंस पोसै छियै सेहो एकटा अहाँके बुझू जे बिजनेसे छै, आ खेती करै छै फार्मर ओहो बिजनेसे छै, तऽ अपन अपन हँ, छै, तऽ अपना सबके हमसब- स्रोत सबटा अइ। वएह बात छै। तऽ तैं ओहि दिशामे काज हेबाक चाही जे लोकके ओहिसँ किछु सीख भेटै, लोक ओहिसँ किछु अर्जित करय आ फेर अपन जीवनमे ओकरा इम्प्लीमेंट कऽ कऽ आगाँ बढ़य। तऽ हमरा सबके ओहि दिशामे काज करऽ के करैके छै कि जे अपन रोजगार संगे अपन कल्चर दुनू चीज लऽ कऽ चलैके छै। एग्जैक्टली। एकटा लऽ कऽ नहि चलतै। Exactly. एकदम टू बी वेरी ऑनेस्ट, खाली कल्चर लऽ कऽ चलबै तऽ ई केना चलत? तऽ कल्चरो लैके छै, आ खाली अगर भोजने लऽ कऽ चलबै तऽ सबटा बिसरा जायत। तऽ दुनूके एक संगे जोड़ि कऽ आगाँ बढ़ैके छै। सही बात छै, सही बात ओहि छै। दुआरे एखन हमसब हमसब ने केओ केओ बिसरै छै यौ। आँय देखियौ ने, साउथ मे चलि जाउ, साउथ वला सब अपन ड्रेस तक नहि बिसरै छथि। कोनो बड़का से बड़का फंक्शन भऽ जाइ छै, ओ जे छै हुनकर जे पोशाक छनि। नहि, हम अहाँके भैया एकटा बतबै छी, एकटा कोनो नेताजी छलथि हेँ, हमरा नाम नहि पता हँ हँ हँ, जिनका- धोती लुंगी टाइप के पहिर कऽ ने। उनका लग एलखिन कोइ अहाँके बाहर से ब्रिटिशर्स कोनो नेता एलखिन, ओ उनका संगे अंग्रेजी में बात केलखिन, तऽ ओ अपन भाषा जे साउथ इंडियन है ओहिमे बजलखिन। तऽ फेर ओ इंग्लिश में किछु गलत कहलखिन हुनकर ट्रांसलेटर, तऽ ओ कहलखिन जे तू ई गलत कहि रहल छिन। तऽ ओ अंग्रेज पुछलखिन जे अहाँके अंग्रेजी अबैया तऽ अहाँ हमरा संगे अपन भाषामे किया नहि, अंग्रेजीमे किया नहि गप केलहुँ? तऽ ओ कहलखिन जे अहाँ एते दूरसँ आबि कऽ अपन भाषा नहि छोड़लहुँ तऽ हम अपन देशमे अपन भाषा केना वाह छोड़बै? लाजवाब, तऽ ओ अपन लाजवाब। तऽ ओ अपन भाषा सही नहि बात छै, छोड़लखिन सही बात छै, आओर ट्रांसलेटर के रखलखिन। तऽ सही बात ई छै। मेंटालिटी अगर मैथिल के भऽ जाय तऽ हमरा अहाँ लग बुद्धि अछि, यौ विवेक यौ अछि, किछु सँ एकटा किछु कऽ देबै। एकटा अपना सबके अथी छै जे चालि चलू सादा जेना निमहलथि बाप दादा। ओ सादा चालिमे चलऽके छै, कतबो भऽ जाय उधियाके नहि छै। मिथिला उधिया रहल अइ एखन, तऽ उधियाके नहि छै, एकदम जमीन आ पकड़ू, एकटा जड़ि चीज पकड़ू। आओर बता दै छी जे एकदम तरीकासँ, एकदम सिस्टमसँ कोनो काज कयल हँ जेतै। हँ हँ वीडियो एहन अहाँके शालीन रहत जे अहाँ केकरो सामनेमे क्लिक कऽ कऽ खोलि सकै छी। लाइव हमसब जे छै से स्टार्ट करऽ वाला छी, और लाइव सेशन जे छै से ओ एहन वीडियो हरदम ओना हमर सबके चैनल पर अहाँ कखनो जाउ। भाईजी तऽ नहि एखन शुरू केलथि है, लेकिन भाईजीके बहुत पुरान पुरान चीज छनि, अहाँ देखबै तऽ अहाँके मतलब भऽ सकैए कोनो क्रिएटर ओ चीज नहि देखेने हैत। द मिथिला ब्लॉग्स अहाँ सब फेसबुक पर सर्च कऽ कऽ देख सकै छी एखनो। ई हम अहाँके बता दी जे कोनो वीडियो पर अहाँ कतहु कोनो जगह पर अपन माय बाप, अपन धिया पुता कतहु क्लिक कऽ सकै छी, कतहु अश्लीलता एग्जैक्टली अभद्रता एग्जैक्टली नहि, अपशब्द किछु नहि भेटत, नहि भेटत, ई हमर नहि सबके भेटत, गारंटी। नहि भेटत। आ ओकरा बढ़ावो नहि देबऽ के छै। हाँ, अगर ओएह एहि लऽ कऽ तरह चलबै एहि तरह हमसब। केओ कऽ रहल छथि तऽ हमसब ओकर विरोधो करब। हाँ, निंदा कयल जेतनि बुझलियै? हुनकर। एकदम एकदम जे छै से ओहि तरहक भाषाके जे छै से बर्दाश्त नहि कयल जायत। अहाँके जे मिथिलाके डिसिप्लिन छलै, मिथिलाके जे एकटा अनुशासन छलै, जे ओहि अनुशासन मे रहि कऽ जे अहाँके गामक चचा के देखने, गामक लोक के देखने लोक Exactly, डरे exactly. भागि जाइ छलै। से हाँ, से से हेबाक धाक चाही, होइ से छलै, धाक हेबाक चाही, से चीज हेबाक अहाँके चाही। अन्दर आब हेबाक कहै छै जे चाही। फलना के बाप छै, हमरा कोन मतलब है, ओ नहि। तऽ वएह स्थिति भऽ गेलै ने, वएह वएह स्थिति भऽ गेलै। आइ ई जे स्थिति भेल है तकर परिणाम वएह अछि जे हमसब जे छै से बुझै छियै जे हम जे छी सएह छी, झारे बाकी झा किछु हमही नहि। छी, बाकी जे छै से सब खतम छै। से नहि, एकटा सभ्यता छलैए, सामाजिक सभ्यता छलैए, सामाजिक जे छै से एकटा बंधन छलैए और ओहिमे बान्हि कऽ लोक जे छै से अपन जीवन निर्वहन करै छलै। आ अपना सब जखन करै छी ओहिसँ नीक निर्वहन करै छै। छैहे छैहे, सही पहिलका बात, लोक। सही बात छै, तऽ ताहि सही दुआरे बात छै। अहाँ सब हमरा सबके कमेंटमे निश्चित बताउ जे हमसब ई चीज शुरू कऽ रहल हाँ, छी, हाँ। बहुत जल्द शुरू कऽ रहल छी, अहाँ सबक सपोर्ट रहतै कि नहि। बाकी और बहुत धमाल के संग आबि रहल छी। मिथिला में एहि तरहक जे छै से अपने लोक नहि देखने हेबै। हाँ, कियाकि हमरा छै। पहिले ओहि पर एहन बात लऽ कऽ कयल आबि रहल जेतै छी। तहन लाइव मे आयल जेतै। ई नहि हाँ। जे के मोबाइल खोलि लेलहुँ आ की बाजि नहि रहल छी नहि कोनो नहि, किछु नहि। नहि, मतलब जेना हमसब अखनो स्टार्ट हमसब करब। एलहुँ हेँ तऽ तरीका से एलहुँ हेँ, सोचि कऽ एलहुँ हेँ। तकर बाद ई बात पर हमरा सबके 2-3 महीना से विचार चलै हाँ, छलै हाँ, जे ई हाँ, चीज हाँ, शुरू करैके हाँ, छै, हाँ। तहन आब शुरू करैके सोचि रहल छियै। तऽ ई बात अहाँ सब बुझियौ जे अहाँ सबके सपोर्ट रहतै तऽ पूरा। आ ई हम एकदम बता दै छी क्लियर जे कोनो तरह का अश्लीलता अभद्रता नहि रहतै, नहि, नहि, ओ एकदम बर्दाश्तो मिथिला नहि कयल मैथिली जायत, से ओ जुड़ल बर्दाश्तो नहि कयल जायत। मिथिला मैथिली के केना आगू बढ़ायल जाय, लोक के केना सपोर्ट से आगाँ बढ़ायल जाय, ताहि पर अहाँके ध्यान देल जेतै। बिल्कुल सही। चलू तहन, बहुत बहुत धन्यवाद। जय वीडियो मिथिला। देखलहुँ, कमेंट में जरूर अपन राय विचार दी। जय मिथिला, धन्यवाद। जय मैथिली। देखैत रहू द मिथिला ब्लॉग और द मिथिला मिथिलांचल ब्लॉग के ब्लॉग। तऽ अहाँ सब प्यार दैते छियै। धन्यवाद।